लास्ट एके एके बेर दम दियौ, एके बेर। अपने चलिए गेले हो राजा। आहा। ये कनिया, ये कनिया, ये अहाँके ससुर मरि गेल, लेकिन अंगना सुन कऽ कऽ गेल। बड्ड शौक रहे, कते अरमान रहे जे हमरा हैत पुतहु के बाल बच्चा आ हमरा दादा दादा कहत। अहाँके सुनलकै जे कुछ होनहारी छै हमरा पुतहु के, एते खुशी रहै छलै अहाँके ससुर। आ से हो सख मन के बती हम मने में रहलै अहाँके ससुर के। आह माय, नहि कानू ना। बाबू लए तऽ हमरो याद आबै छै कि की सपना देखने छलखिन पोता पोती लए। कहै छलखिन, हमरा जे पोता हेतै तऽ हम धूमधामसँ भोज भात करबै, पोताके छठियारी भोज। आ सब मनके बात मनेमे रहि गेलै अहाँके ससुरके। आइ पोता पोतीके मुँह नहि देखलक ये कनिया, आ क्षण पलकमे चटपटमे अहाँके ससुर मरि गेलै। आह। माय, चुप छै ना। नहि नहि कान। केना के दुनिया से चले गेल। कानथिन, मोन खराब भऽ जेतनि, बुझलखिन? आबा के देखत। माय, देखै छलियै कनिया के केहन जान छनि से ई कहू। कानै पर रहथिन तऽ घर के काज काम के देखतै? वएह ने, कोइ देखै वाला छनि? कनिया के देखै छथिन कोन स्थिति छै से? आँय? एकरा बुते हेतै कुछो के अपने ने बड्ड करथिन जे शौक करथिन सँ से। कहि हमरा पुतोह के होनहारी, हम जे छै से मछली के भोज अलग करब, खस्सी अलग कटायब, आ जे वैष्णव वाला अयतै तकर अलग। खूब धूमधाम से हम छठियार मनायब। आ से आब के मनेतै छठियार ये? ओ राजा, ओ राजा। बेचारा के मोनक बात मने चलि गेलै। कोइ जनै छै जे कखन की हेतै नहि हेतै? से ओ जनै छलखिन जे हमरा एना भऽ जायत? तऽ बुझै छलखिन जे पोता पोती हैत तऽ हम एतेक धूमधामसँ सब कुछ मनायब? से कहब, नहि कानू। माँ, नहि कानथिन ना। सुनथिन ना। हाँ। ओहि मटकुरी दऽ जे कहने रहियै से दऽ गेलनि कि नहि? कहाँ दऽ गेलन? देखियौ गे ने, काकी अङ्गनामे, हुनका अङ्गनामे तऽ एगो ने एगो हरदम मटकुरी आ रहबे करै छै न। जाउ केनाहु कऽ। कानथिन नहि। आ सुनथिन ना, कहने छलियै दूगो दक्षी दऽ जाइ लए गाँववाली काकीके, आयल छलखिन देखै लए तऽ। ओहो जे छै से मांगि ले। आबै छै जाउ लऽ कऽ। केनाहु कऽ, की करियै? की कोइ करबै? कर शादी नहि छै। दीदी के देखबै हमरा सास। हम सम्हारै छी, बुझलियै? अहाँ जाउ। की करबै लए? केहन जान छै देखियौ। एहि जानमे केना भगवान के के लिखल छलै, किया नहि गेलियै जे इएहमे बुढ़वा के टपका देलकै। कहू तऽ। चाची, नहि कानत। देखू, दुनिया संसार कते टा के बीतै छै आ देखा देखी दुनिया बीतै छै, से कहत आँय? एते जे कानथिन तऽ किछु हेतै? बेटा असगरे छै, कोइ कर शादी नहि छै। आब हमरा पुतहुओ के होनहारी छै, आ केना के ओ बाप के जे छै से भोज भात करतै, से नहि हमरा किछु समझ आबैया। हे भगवान, केहन अहाँ जाचना देलियै हमरा बेटा के? जे होय के हेतै से तऽ हेबे करतै, से कहत। हुनका जाय के छलै बीच में तऽ चलि गेलखिन। आँय, आ ओकरो जे होय के रहतै तऽ ओहो हेबे करतै। बच्चा तऽ लोक के रुकै छै? से कहत पहिले। नहि नहि कानत। ठीक छै। माथा दुखेतन, बुझलखिन? एते टेंशन लेती तऽ सबटा शरीर पर पड़ि जेतै। कनि केने आबैत रहबै, हमरा बेटा कनि बोल भरोस दैत रहबै आ देखा देबै केना की काम क्रिया हेतै। हँ, हम सब तऽ देबे करबै। सब समाज के लोक, टोल पड़ोस के लोक कथी लए कने रहै छै? एहि लए ने रहै छै। ससुर के कनि भेज देबै, किया तऽ बूढ़ पुरान छथिन। हमरा तऽ नहि ओ सब बुझै छी। हमर बेटाके बता देथिन जे केना कोन कर्म क्रियामे की होइ छै। एहि लए ई टेंशन नहि लो, तऽ हमसब छी ने, से कहत। जे काम छै इधर करत। हम जाइ छी अपना ससुरके कहै लए। कहाँ जाइ छै अहाँ? जाइ छियै हमे, कहलियै कि जे ओकरा लगे गै एहन अवस्थामे अहाँ कैला इधर से उधर करै छी? अहाँके डॉक्टर आराम कहने आ करे ला ना। तऽ की करियै? लास्ट ही महीना जा रहल है एकर। दू चारि गो दियादनी छै जे ओ करतै हाल रोजगार कि कोइ छै आयल गेल। आ असगरुआ छियै तऽ करैए ने पड़तै। गाँववाली काकी लगन जाइ छलियै, कहलियै मटकूरी आनबै, तौला आनबै, ओकरा कहलियै रहए दक्षी दऽ जाइ लए, बुझलियै? अहाँ नहि निकलल करू, अहाँके रेस्ट लिखनी है। आ एम्हर ओम्हर नहि करू, कहीं कुछ भऽ जेतै तऽ एकटा बापू बाबू हमर चलिए गेल, एकटा जे आबे वाला है धरती पर दुनिया में तकरो कुछ भऽ जेतै तऽ हम कहाँ भऽ के रहब? चुप, शुभ शुभ बाजू, किछु नहि हेतै, सब भगवानके महिमा छियै। हमरा तऽ रातिएसँ देखै छी कनि कनि दर्द उखड़ल यऽ, लेकिन बर्दाश्त करै छी जे काजक घर यऽ। अगर हम पड़ि रहबै तऽ के देखतै हाल रोजगार? माय छथिन तऽ माय कनैएमे रहै छथिन हरदम, ओ अलगे सो गेल छथिन। अहाँ करते छी, आब असगरे के घरमे हाल रोजगार देखतै? कमसँ कम अढ़ेगो चारिगो तऽ करै छी केकरो केकरो। सुनू ने, अहाँ आराम करू ने, हम जाइ छी लऽ एबै तौला घैला, से नहि होतै? नहि, अहाँ नहि जाउ, करता भऽ कऽ कतऽ जायब अहाँ? एक तऽ नहि छै बनैवला तऽ भेज दै छी कि सबके अङ्गना घर है अहाँके। आब छोट छोट चीज लए अहाँके भेजम? हम लऽ आबै छी केनाहु कऽ। ठीक है, तऽ उठू, आराम से जाउ। ज्यादे भीड़गर सब काम सब नहि करब, बुझली? भारी सामान सब नहि उठायब, तऽ फेर दिक्कत होत। नहि उठबै छी, करबा लै छी ककरोसँ। कहलहुँ एतऽ बैठल छी, जाउ ने अङ्गना, मायके देखबै, असगरे कानै छथिन। ठीक है, जाइ छी। ये काकी, काकी। के छी? हम छियै। भौजी। हम। बैसू ने। काकी, कतऽ गेलखिन हन? माय नहि छै घरे, बैसू ने। देखी, नहि बैसब ये बुच्ची, बैसै छी तऽ उठ नहि होइए हमरा। आ एहन अवस्थामे अहाँ जे मतलब चल फिर करै छी, निकलै छी घर से, ठीक नहि छै लेकिन। की करियै? लोक वेद नहि आयल यऽ घरे? आयल तऽ रहै तऽ सबके ने घरमे हाल रोजगार छै। अखन धान तान कटनीके दिन नहि छै, सब चलि चलि गेलै, बुझलियै? बैसू ने कनि देर। आ माय हमर तऽ कानै खीजैमे लागल रहै छथिन। आब कहला से की हेतै? जे हुआ के रहै से तऽ हो। हँ, आब देखै छियै एहन जाम छै। बुझाइए पुरले समय छै। तऽ रातिसँ दर्द होइए ये बुच्ची। देखियौ, अहाँ नहि चल फिर करू, एम्हर ओम्हर नहि जाउ। केना? पूरल जे समय यऽ, कखनो किछो भऽ सकै छै। की करबै? केकरा पर छोड़बै? कोइ केनहारो धनहार नहि ने छै। हँ, ताहि से तऽ दुआरे। असगर छी। सुन। नैहरा से कोइ नहि आयल है? बहिन तहिन के बजा लेने रहिती। नहि आबऽ देलकै ओकर से। ओ पोता कहलकै कि हमर धिया पुता स्कूल जाइए पढ़ै लए, नहि जायत हमर बहू, बुझलियै? मैं तऽ आबै वाला नहि छै जे हमर अयतै। किछो चाही की? हँ, कहने छलियनि काकी के दूगो मटकूरी दै लए। मटकूरी दै लए? हँ। आ सुनू ने ये बौआ। हँ। आ बड़का टोकना यऽ? हँ। यऽ? छै। तऽ हे, हमरा दर्द बड़ होइए। सुनू ने, अहाँ घर जाउ। अहाँ आ लऽ हम कऽ लऽ के अबै छी, जाउ तऽ। हँ। आ एहन हालतमे नहि निकलू आ अहाँ। ढकनियो लऽ लेब। हँ, ठीक छै। ठीक। छै, जाउ। हे बौआ, सुनू ने। हँ। ढकना दे दू ने, हम लऽ कऽ जाइ छी। एकटा दऽ दू आओर सब बर्तन अहाँ लऽ कऽ आयब। तऽ ढकना तऽ एतहि राखल छै, लिअ। देखियौ। लेकिन नीक जकाँ लऽ जेबै। लाउ ने, लऽ जेबै नहि तऽ की करबै? हँ, काज छै बुझलियै घरमे। जाइ छी बौआ, इएह कनि ध्यान से एबे टा करब। हम लऽ के अबै छी सब किछु, अहाँ नहि निकलू। सुनू ने। हँ। काकी अयथिन तऽ कहि देबै एक रत्ती अङ्गनामे आबै लए कमसँ कम। माय चलि अबै छी तऽ ओकरे हम सामान लऽ के पठा दै छी। ठीक छै, आब बौआ। हँ माय। की भेलै? बैठारमे गेलो रहे, की भेलै? बात केलियै हन, कहलकै हन जे अभी तऽ टाइम हो ना। हँ, टाइम छै। ताहि दुआरे कहलकै जे अभी तऽ टाइम हो रहा है, जहिया सतलहान होतै ने तहिया एक बेर पूरा गाँव समाजके बैठाबे पड़तै आ तब बैठा के जे कहतै गाँव समाज सबसे करे पड़तै। बौआ, आ ओहीमे जे कोइ अड़ैतौ जे एतेक लऽ कऽ करिहेँ, ओतेक लऽ करिहेँ, तऽ तू अपन हाथ जोड़ि कऽ ठड़ा भऽ जेबही जे काका, हम कतऽसँ जे छै से एतेक करि हम कोनो सकै। नौकरी सर्विस करै छै जे जे कहतै जते अरेतै तते करबै? रे बाबू रे, जे हमरा क्षमता है से करबै। समाज छै ने, ओहिमे नीको छथिन आ ओहिमे खरापो, ओहिमे जे छै से एकदम अरबैयोवला छै जे ककरो जे छै से अपन जाइ छै बुरलै तऽ बुरलै, ओहिसँ हमरा की। खैर छोड़, सब बात खत्म कर। नानी गाँव आरमे फोन कऽ देलही? सबके फोन कऽ देलही? कैलियै हन, हमरा होश छौ कनिया जे छै से आब केकरा। कनिया के तू कैला परेशान करै छी? हट घड़ी देखै छी कि दू जीवा जान है, नवा महीना चलि रहल है, तभिए ना तू हर हर अथी करबैत रहै छी, यहाँ से वहाँ दौड़ाबैत रहै छी, वहाँ से वहाँ दौड़ाबैत रहै छी। देखियौ कनिया, की करियै की? की भेलै ये माय? की भेलै? पूछी ना अपने से, हम केना पूछिए? ये कनिया, ई my, बड़ दर्द है। बाप रे बाप रे, बौआ रे, आब हम की करबै रे? सुनै छी, घर चलू ने ये कनिया। आब हम रे बौआ रे। माय, तू एते हमरा बुझा होनहारी ओइ वाला है। ये कनिया, रे माय, ले ले। बाबू, लगै छै जे कनिया के आब अखनी बच्चा तेरे पूरा जे छै बच्चा चंगला गेलै। कन चाची के बोलबै छियै, कतऽ गेलै? बोला ने रे कोई। चाची, ये चाची। बोला ने रे। ये बहिन, कन दौड़ ना गए, जल्दी कनिया ना गए। बता, देखियो ना की भऽ गेल अचानक। गरम पानि। गरम पानी कर के नहीं आबै की केना भेलै? कन देखियो ना, दर्द अचानक उठि गेलै। ये लास्ट महीना है ना, नौवा महीना है कभी। से तऽ हमरा बुझल है। की करिए, एने जे छै से ससुर के आ कर्म क्रिया सरा दे, एने जे छै से बच्चा उधार धरै छी, ल ल ल। केने पकड़ू तऽ ठीक से, केने हाइट करू। हमरा तो कुछ समझ में नहीं आबै। रह दियौ, रह दियौ, रह दियौ, रह दियौ, रह दियौ। देखियौ नीक जकाँ काकी। वएह बुझै। जाउ ने उम्हर, राम कुमार बाबू की जान गेल, जाउ ने उम्हर। कनिया, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। ओतऽ सोना जो। बर्दाश्त करू भौजी। कनिया, दाँत पर दाँत बैठाओ। बर्दाश्त करू। बर्दाश्त करू कनि। बाप रे, हे, मुँह कारी भऽ गेलै, देखियौ। की करी? बस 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 बस। दम धरू ना। हे भगवान। कनिया, कनि के जे छै सारा पुतोह के भऽ गेल। दाँत पर दाँत बैठाओ ना, दाँत पर दाँत बैठा। भऽ गेलै, भऽ गेलै। बस बस, अब एक बेर, लास्ट लास्ट। हाँ, एके एके बेर दम दियौ, एके बेर भऽ गेलै। देखियौ। काकी, की छै? कथी भेलन? भेलै ये हमर पोता हे, छियै ये। पोता भेल, पोता भेलन। देखियौ भगवान के लीला जे कहै छै से। काका, आँय? काका गेलखिन आ पोता के पठा देलखिन। आ उ नहि देखलखिन अपना एकरा आँखिसँ। चैन में तेल उल दियौ ना के। आगा झाँपि दियौ, कनिया के झाँपू। देखियौ ये बच्चा केहन लगै माय। छै। अरे बाबू। कथी भेलै माय गे? अरे, बेटा भेल। रे देखी रे बाबू रे, कते सुंदर छै रे। ये कनिया के देखी ना, ठीक है कि नहीं? ठीक छै, कनिया ठीक अछि। बाबूजी। कनिया, कनि बाबूजी आबि गेलियै। हे, रुको, हम छोड़ा दै छी, रुको। आ, ठीक है, बजे है। बेहोश। बजे ठीक है। छी? कनि सा समठ बाबू रे। कनिया। माय। ठीक छी? करियौ। हमरा तोरा बाबू के काम क्रिया के भोज आ एने जे छै से तोरा कनिया के या बौआ भेलौ हन। छठियार तऽ अभी नहीं होतै। केना छठियार रहतै? आब तोरा बाबू के जे कर्म क्रिया भऽ जेतै तब जे छै अपन भोज भात कऽ लिहे। मैं अरे बच्चा। बाबू तऽ मरि गेलो। हम चलि बाबुए बुझा रूप धऽ के एलो हन। केना देखै छी, सेम टू सेम बाबुए नहीं तऽ मुँह कान लगै। काका सोचलखिन, हम तऽ चलि एलियै, आब ओकरा सबके जिया के एकटा सहारा ये चाहिए ना। दाइ ये सहिए कहै छै। देखियौ, तऽ अनमोल पोता के लगै छै। पठा देलनि हँ। दऽ दे नहि तऽ मुँह ये नाक मुँह सबटा भगवान के लीला, केना कऽ दादा वाला मुँह उखाड़ि कऽ साटि देलकै। देखियौ कनिया। अरे, देखऽ देथिन तब ने। देखियौ। ठीके ये, अनमन हुनके सन के मुँह कान सबटा लगै छै। बुझलखिन जे आब माय। मंगला असगर भऽ गेलै। बड़ा बाबू सोचने छलै कि छठियार में धूमधाम से करबै, लेकिन बाबू तऽ मरि गेलै, तब के धूमधाम से अच्छा, बाद करतै? में कऽ दियौ हो। छठियारो नहि होतै तऽ छुतका लागल है बाबू के, क्रियाक्रम भेबे नहि केलै कि क्रियाक्रम करबै कि उठा एकर के छठियार बैसैयौ ने करबै? कनिया, उठू ने। अरे, हुनकर क्रियाक्रम हुअ दियौ, तकर बाद छठियार कनि कऽ होश लेब कऽ कऽ अपन। उठू। उठू तऽ कनिया। बौआ के लिए। उठू।